हम मीनू झा उपस्थित छी। भगवान जितवाहनके जन्म कोना भेलनि, ओ जितवाहन केना भेला, ओ सब जानकारी एहि कथाके माध्यमसँ अपने लोकनिसँ साझा करै लए जा रहल छी। सबहक बाल बच्चा दीर्घायु रहए तकर मंगल कामना। सुनै जाइ जाउ ई जितवाहनक जन्मक कथा। एकटा गरीब व्यक्ति रहथि। हुनका एकटा बेटी रहनि जकर नाम मसवासी रहए। ओ मसवासी विवाह नहि केने रहथि, कुमारिए रहथि। ओ अपन पिताक संग गुजर बसर करैत रहथि जेना तेना गरीब रहथि। पिता मरलाक बाद एकटा अपना संगमे एकटा दासीके रखने रहथि हुन अपन किछु मदद करैके लेल या समय बितबैके लेल। दुनू गोटे रहैत रहथि एकटा कुटियामे गामक एकदम बाहरमे साइडमे, बुझियौ तऽ जङ्गले झाड़मे। लेकिन ओ बहुत धर्मागत रहथि, बहुत पूजा पाठ करथि, एकदम नियम निष्ठासँ रहथि। कोनो हुनका पर पुरुषक कोनो दर्शन नहि, कोनो भय नहि, कोनो किछु नहि। अपन भगवानमे ओ पूजा पाठमे लागल रहै छलथि हँ। ओ सती छलथि एक हिसाबसँ देखियौ तऽ। भादव महीना आयल, दिन राति वर्षा बरसै। इन्द्र भगवानक प्रकोप एहन रहै जागरूक जे कतहु रौदक दरस नहि रहै जे एतेक लोक चौड़चनके समय एलै जे लोक गहूँमके कुटि छाँटिके सुखाके पीसके पाबनिक तैयारी करतै। चौड़चन पाबनिके सब चिन्तामे पड़ल रहए। ओहि गामक राजा जे रहै, ओ राजा की केलक तऽ एतेक गहूँम लऽ कऽ आ ओहि मसवासीके अङ्गनामे पठा देलकै आ ओ राजा कहलकै जे एहि गहूँमके कुटबा पिसबा अपना मंत्रीसँ पठबा देने रहै आ कहलकै जे मसवासीके जे राजाके आज्ञा छनि जे अहाँ एहि गहूँमके सुखा उबा कऽ पीस कऽ पठा दियौन जे राजा पाबनि करता, चौड़चन पाबनि करता। ई मसवासी बेचारी सोचमे पड़ि गेली जे देखियौ राजा ओ तऽ कहैके लेल ओ राजा छथि आ हुनकर ज्ञान देखियौन जे अगर एहन समय छै, वर्षा भऽ रहलैए, दिन राति पानि बरसै छै, तऽ ओ तऽ पूरा गाँवके लेल पानि बरसै छै, तऽ जँ हुनका अङ्गनामे रौद नहि छै तऽ हमरा अङ्गनामे रौद कोना हेतै? लेकिन छला तऽ ओ राजा। ओहि डरसँ ओ बेचारी करती की, एहि सोचमे पड़ल रहथि ओ मसवासी। हुनका संगमे जे ओ दासी रहथिन ओ कहलखिन कि जे ये अहाँ तऽ सती छी, अहाँ तऽ बड़ धर्मागत छी, अहाँ इन्द्र भगवानसँ किछु कहियौ ने रुकैके लेल। कहलखिन धू, हम ओहन पतिव्रता सतिव्रता थोड़े छी जे हम कहबनि आ भगवान रुकि जेता। तऽ ओ कहलखिन अहाँ एक बेर कहि कऽ तऽ देखियौ। ओ अपन पूजा पाठ कऽ के जहन उठलथि तऽ सूर्य भगवानके ध्यान कऽ कऽ कहै छथिन कि हे भगवान, ई राजा तऽ हमरा दुविधामे डालि देलक हँ। रौद तऽ हेबे नहि करै छै, इन्द्र भगवानके प्रकोप एहन मचल यऽ, एकदम त्राहि मचेने छथि ओ जे रौद हेतै आ चौड़चन पाबनि लगिचा गेल छै आ केना लोक गहूँम कुटतै छटतै, कोना लोक पाबनिक तैयारी करतै? जँ ओहि राजाके ई गहूँम कुटि छाँटि पीस कऽ नहि पठा देबै तऽ ओ राजा तऽ दण्ड देत। आब अहीँटा लाज बचाउ हे सूर्य भगवान। अगर अहाँ हमर बात मानि लेलहुँ आ रौद उगेलहुँ तऽ हम अहाँसँ विवाह कऽ लेब, हम अहाँ लगमे, अहीँ लगमे हम रहब। ओ तऽ भगवान रहथि। भगवान एहि मसवासीके बात सुनलखिन। सूर्य भगवान सुनिके ओ बुझलखिन जे ई तऽ झूठ नहि बजैए, ई तऽ बड़ धर्मागत अछि, ई तऽ सत्य बजैए। तऽ ओ बात ओकर बात मानि कऽ सूर्य भगवान रौद उगा देलखिन। ओकरा अङ्गनामे रौद भेलै। बड़ बढ़िआँ ओ गहूँमके सुखेलक, अबेलक, पीसलक, कुटि छाँटि कऽ पीस कऽ राजाके पठबा देलकै। पूरा गाँवमे हाहाकार मचि गेल जे अरे बाप रे, सौँसे तऽ वर्षा भऽ रहल छै लेकिन मसवासीके अङ्गनामे रौद छै, ई कोन कारण छै एहन? बड़ बढ़िआँ एहि खोज खबरिमे लोकसभ रहि गेल। समय निकलि गेलै। बड़ बढ़िआँ सभ पाबनि तिहार जेना जे भेलै जकरा से अपन करै गेल आ सभ अपना अपना घरमे आरामसँ रहऽ लागल। लेकिन मसवासीके दिमागमे ई बात चलैत रहै जे सूर्य भगवान हमर बात तऽ मानि लेलथि, रौद भेलै, सभके बड़ बढ़िआँ जकाँ पाबनि तिहार सभ किछु भऽ गेलै, आब तऽ सूर्य भगवान हमरा लग एबे करता, हमर धर्म भग्न भऽ जायत। हम तऽ एतेक उमर बितेलहुँ हँ, एहि पर पुरुषके या पुरुषसँ कोनो सम्पर्क नहि यऽ हमरा, आब हमर धर्म हमर इज्जत कोना बचत? एहि सोचमे बेचारी लागि गेली। हुनका जेना मनमे एकटा आवाहन एलनि भेलनि जे आइ भऽ सकै छै भगवान एता, सूर्य भगवान। ओ की केलथि तऽ ओ जे कुटियामे रहैत रहथि ओहि कुटियाके चारू कात खूब नीकसँ नीप पोति धूप दीप जरा भगवानके स्वागतमे कोनो कसरि नहि छोड़लखिन। खूब नीकसँ स्वागतक तैयारी कऽ कऽ धूप दीप जरा कऽ एकदम गमका कऽ पूरा अपन कुटियाके सजेने रहथि फूलसँ। आ जतऽ ओ अपने सुतैत रहथि ओहि ओहि बिस्तरोके खूब ओहि बिछाओनके खूब सुन्दरसँ सजा देलखिन। भगवानक जे भोजन होइ छनि फल फूल जे हुनकर भोजन होइ छनि ओहो तैयारी केलखिन। आओर अङ्गनामे हुनकर भगवानके पएर धोइके लेल जल सेहो राखि देलखिन। जहन निशाभाग राति भेल आओर मसवासी की केलथि अपन दासीके सङ्गमे कुटियाके बाहर जाकऽ जङ्गलमे बैसि रहली। भगवान एलथि अङ्गना निशाभाग रातिके ओ खराम पहिरने खरामक आवाज खटखट अङ्गनामे होइत भगवान मसवासी कतऽ छी अहाँ मसवासी कतऽ छी अहाँ अहाँके अहाँ जे हमरा वचन देलहुँ ताहि अनुसार हम अहाँके वचनके मान रखलहुँ जे रौद उगल आब अहाँ हमरा जे वचन देने छलहुँ ताहि वचनके मान अहाँ राखू हम आबि गेल छी अहाँके समीप। ओ जाकऽ देखलखिन भगवान पएर हाथ धोलथि भोजन राखल छलनि हुनकर भोजन केलथि अन्दर गेलथि जहन ओहि कुटियाके अन्दर गेलथि तऽ देखै छथिन बिछावन खूब सुन्दरसँ कयल यऽ लेकिन ओहि बिछावनके ऊपरमे एकटा केराके घौर राखल छल आ एकटा चादरसँ झाँपल छल। भगवान जख भगवानके भेलनि सूर्य भगवानके कि की जे मसवासी पड़ल छथि एतऽ ओ चादर जे हटेलथि तऽ देखलखिन जे एतऽ केरा राखल छै। सूर्य भगवान तऽ क्रोधित तऽ ओ छलथि हुनका आओर क्रोधित भऽ गेला ओ बहुत क्रोध एलनि। ओ की केलथि तऽ ओहि क्रोधसँ ओहि केराके दू टुकड़ा कऽ देलखिन आ ओ ओतऽसँ वापस चलि गेलथि। कहलखिन जे ई मसवासी तऽ हमरासँ बहुत छल केलक एकरा एते आसानीसँ तऽ छोड़ल नहि जाय। ओ ओहि दिन वापस चलि गेलखिन। पहिलुका जमानामे की छलै जे 3 बेर सत्य होइ छलैए, 3 सत्य सत्य कयल जाइ छलैए। तऽ भगवान सूर्य सोचलथि जे नहि पहिल बेर तऽ ई धोखा देलक, एक बेर आओर जाकऽ देखियै। फेर एलथि भगवान, फेर अबैके सोचलथि जे आइ राति फेर आयब। मसवासी सोचलथि जे भगवान तऽ क्रोधित छथि, एतेक आसानीसँ तऽ ओ अपन हार नहि मानता, ओ किछु ने किछु तऽ जरूर करता, आइ भऽ सकै छै फेर आइ एता। ओ की केलथि, जहिना तैयारी पहिलुक दिन केने रहथि ओही रूपे तैयारी दोसरो राति केलथि। भगवान फेर दोसर राति एलथि, फेर दोसर राति हुनका संगे वएह घटना भेलनि। फेर ओहिना केराके घौर राखल, चादरसँ झाँपल, मसवासीके कतहु अता पता नहि। भगवान बहुत क्रोधित भेलथि। फेर ओ केराके घौरके काटि कऽ पानि तानि हरा कऽ चलि गेलखिन जे मसवासीके कमसँ कम एतेक पता चलबाक चाही जे भगवान आयल छलथि। आ मसवासी तऽ खुद बुझिते रहथि। फेर चलि गेलथि। मसवासी चलि तऽ गेलखिन, सामने तऽ नहि जाथिन, लेकिन हुनका दिमागमे चलिते रहनि जे ओहो तऽ भगवान छथि, एतेक आसानीसँ ओ अपन हार कोना मानतथि, ओहो सूर्य भगवान, क्रोधित तऽ ओ छथिहे। तेसरो राति ओ फेर वएह काज केलथि। ओहिना घर अङ्गनाके नीप पोति फूल धूप दीपसँ गमका कऽ सजा कऽ भगवानक सबटा जहिना तैयारी ओ दुनू दिन केने रहथि दुनू राति तहिना ओहियो राति केलथि। आ अपने फेर ओहि कुटियाके बाहरमे जाकऽ बैस गेलथि। भगवान एलथि, एलथि तऽ वएह कारनामा हुनका सङ्गे ओहियो राति भेल रहथि। ओहि राति भगवान बहुत क्रोधित भेलथि। एक तऽ ओ दू रातिसँ नहि भेँट भेल रहनि, ओहि ओ क्रोध तऽ थोड़े थोड़े रहबे करनि, तेसर बेरमे आओर क्रोध भऽ गेलनि, बहुत क्रोध हुनका जागि गेलनि। कतऽ खुशी रहनि जे ई सतीव्रतासँ मिलब आओर कतऽ हुनकर सोच परमे पानि फेर देलखिन ई मसवासी। बहुत क्रोधित रहथि, ओतेक क्रोधित रहथि जे हुनकर काम वासना अपना वशमे नहि रहलनि, बहुत उत्तेजित भऽ गेलनि। ओ जखन ओ क्रोधसँ जा लगलथि ने तऽ जाइत जाइत ओ मसवासीके जे कुटिया रहै तकर कोनटा परमे ओ पेशाब कऽ देलखिन। ओहि पेशाबमे हुनकर अंश ओहिठाम खसि पड़लनि। ओहिठाम गेनहारीके साग उगि गेल अचानक ओहि पेशाब परमे। आ सूर्य भगवान ओतऽसँ बहुत दुखी भऽ कऽ बहुत क्रोधित भऽ कऽ ओतऽसँ चलि गेलथि। मसवासी जखन अङ्गना आयल भोरमे तऽ ओ देखै छै कोनटा परमे गेनहारी साग लहलह लहलह करै छै, हरियर हरियर एहने एहने। भूखायल रहबे करथि बेचारी, ओ नहि किछु सोचलखिन नहि विचारलखिन, मनमे ई भेलनि जे अचानक एतऽ गेनहारी साग कोना उगि गेलै। खैर जे किछु, ओ की केलथि तऽ गेनहारी ओ जे हुनकर जे चेरिया रहनि तकरा कहलखिन जे आइ ई गेनहारी सागके तोड़ि कऽ आ एकरे रान आइ इएह खायब। ओ गेनहारी सागके ओ चेरिया की केलक तऽ तोड़ि कऽ काटि कऽ बिना धोने ओकरा रान्हि लेलक। रान्हि कऽ ओहि मसवासीके देलकै खाय लए। ओहिमे तऽ रहै सूर्य भगवानक अंश। ओ मसवासी पेटसँ भऽ गेली, गर्भवती भऽ गेली। थोड़ेक दिन बितलै, 2-4 महीना बितलै, जखन पेट नमहर हुअ लगलनि तऽ मसवासी सोचथिन जे हम तऽ कतहु गेल नहि छी, फेर अचानक एना केना भेलै। तहन हुनका दिमागमे किछु एलनि, गेनहारी साग किछु एहन सनक भगवानक रचना। लेकिन ओ अपना आपके तसल्ली मोने मोने देथिन जे हम तऽ कोनो गलत काज नहि केलहुँ हँ। आ लोकसभ जे रहै ओहि बस्तीके लोकसभ, ओ जहन मसवासीके देखलकै तऽ बहुत हँसी मजाक ओकर उड़बऽ लगलै जे ऐँ अपना आपके तऽ ई बड़ सतिव्रता कहै छै, लेकिन ई की कऽ लेलकै, ई तऽ एते धर्मागत छलैए तऽ एना केना भेलै। तरह तरहके बात विचार हुअ लगलै। जहन समय पूरा भेल, बहुत सुन्दर एकटा तेजस्वी बालक पैदा भेल, मसवासीके जन्म लेलकै। ओकरा पोसऽ पालऽ लागल मसवासी, अपन भगवानक वरदाने बुझिकऽ ओकरा पोसऽ पालऽ लागल। जखन बच्चा थोड़ेक नमहर भेल, थोड़ेक नमहर भेल, जखन बच्चा पाठशाला जाइके जोग भेल तऽ बच्चा पाठशाला जाइके लेल अपना मायके मसवासीके कहलकै। ओ मसवासी कहलकै कि जे नहि, अहाँ पाठशाला नहि जाउ, अहाँ एतहि रहू, अहाँ हमरा सङ्गे घरे परमे रहू। बच्चा बड्ड जिद करऽ लगलनि जे सभ जाइ छै पढ़ै लिखै लए, हमहूँ जायब पाठशाला। बड़ बेस बच्चा गेल, ओ मसवासीके बच्चा खेल धूप करैत करैत थोड़े दिन बितलै, एना बितलै ओना बितलै, जे भेलै। एक दिन गुल्ली डण्टा सभ बच्चा सब खेलाइत रहए, ई मसवासियोके बच्चा खेलाइत रहए। एकटा सोनिमे सभ पैसै गेल तऽ ओहिमे किछु बच्चा कहलकै कि जे मायके नामसँ पैस आ बापक नाम लऽ कऽ ई सोनिसँ बाहर निकल। ई मसवासीके बच्चा जे रहए तऽ सभक बच्चा ओहिठाम मायके नाम लऽ कऽ सोनिमे पैसए आ बापक नाम लऽ कऽ सोनिसँ बाहर निकलए। लेकिन ई मसवासीके बच्चा जे रहए से माइएके नाम लऽ कऽ बिलमे पैसए ओहि सोनिमे आ माइएके नाम लऽ कऽ बिलसँ बाहर निकलए। एकरा देख कऽ बच्चा सब सब मजाक उड़बऽ लगलै जे हे अनरुआ छी, ई अनरुआ जनमल छी, एकरा बाप नहि छै, एकरा फलाँ नहि, एकरा चिल्लाँ नहि, बहुत रङ्गक गपशप हुअ लगलै। ओ बच्चा कनि दुखी भऽ कऽ घरपर आयल तऽ मायके कह माय पुछलकै, ओ मसवासी पुछलखिन, बौआ किया उदास छी, की बात, किया दुखी छी अहाँ? बातके टारि देलखिन। दोसर दिन फेर ओहिना भेलै, बच्चा बहुत दुखी भऽ गेल। मायके कहलकै कि जे आइ सबसँ पहिले हमरा खाय लए देलखिन मसवासी, बच्चा खेलक नहि। कहलकै आइ सबसँ पहिले हमरा माँ अहाँ ई कहू जे हमर बाप के छथि, हमरा बाप छथिओ कि नहि छथि से कहू। मसवासी गुम भऽ गेलथि। किया अहाँके केओ किछु कहलक? आ तऽ केओ किछु कहलक नहि कहलक ओ तऽ छोड़ू, लेकिन हमरा ई कहू जे हमर बाप छथि के, हमर पिता के छथि? मसवासी सोचलथि जे शायद आब हिनकर जे जन्मक रहस्य अछि ओ सभक सामने आबैके समय आबि गेल। मसवासी कहलखिन जे अहाँ कोनो साधारण बच्चा नहि छी, अहाँ तऽ देवताके बच्चा छी। अहाँके पिता के छियथि एकर जवाब देतथि अहाँके भगवान सूर्य। आ तऽ ओ कतऽ भेटता से कहू। आ तऽ रातिके 12 बजे आ दिनके 12 बजे जतेक देवी देवता छथि ओ एक बेर पृथ्वीके भ्रमण करैके लेल ओ सब निकलै छथि। आइ रातिमे अहाँ ब्रह्मा स्थान चलि जायब आ ओतऽ जाकऽ छुपिकऽ बैसब आ देखबै जे 3टा रथ उड़ि रहलैए। ओहि रथमे पहिल रथके छोड़ि देबै, दोसरो रथके छोड़ि देबै आ तेसर रथके अहाँ खुट्टी पकड़िकऽ ठाढ़ भऽ जायब, हुनका रोकि देबनि आ हुनकासँ पूछ हुनका अहाँ एतबी कहबनि जे हम एहि बस्तीके मसवासीके बच्चा छी, हमरा मसवासी कहलथि जे हमर पिताके के छियै तकर जवाब अहीँ देब, से अहाँ हमरा कहू जे हमर पिता के छियथि, हम के छी। बड़ बेस ओहिना भेल। ओहि रातिमे ओ बच्चा गेलथि आ हुनका पाछू पाछू हुनकर माय सेहो एकटा वृक्षक साइडमे ठाढ़ भऽ कऽ सभटा वृत्तान्त देखै छलखिन हँ। ओ बच्चा की केलक, जखन निशाभाग राति भेल तऽ ओ रथ जाय लगलै। ओ भगवानके जहन लास्टक रथ रहनि तऽ ओहि रथके जाकऽ ओ बच्चा खुट्टी पकड़ि कऽ ठाढ़ भऽ गेल, रोकि लेलक। भगवान क्रोधित भऽ गेलथि। सूर्य भगवान कहलखिन, एतेक हिम्मत ककरामे छै जे हमर रथके रोकि देलक? ओ देखलखिन, नीचाँ जे नजरि केलथि तऽ ओ देखलखिन जे बच्चा छै एकटा ठाढ़। भगवान फेर उतरि कऽ ओहि बच्चा लगमे एलथि आ कहलखिन, बच्चाके देख कऽ भगवान स्वयं मोहित भऽ गेलथि, एतेक देवचंठी ओ बच्चा देखैमे रहए। ओ कहलखिन, अहाँ के छियौ? अहाँके एते हिम्मत कोना भऽ गेल जे अहाँ हमर रथके रोकि देलहुँ? बच्चा कहलखिन जे हम मसवासीके बच्चा छी आओर मसवा हमर पिताके कतहु अता पता नहि छनि। हमर पिता के छथि से हम नहि आइ तक देखलियनि हँ, नहि हम हुनकर नामो जनै छियनि। आ हमरा एहि बस्तीके लोकसभ बड्ड खोजबैए, बड्ड चिढ़बैए, कहैए ई अनेरुआ छै, ई अनाथ छै, एकरा माय पिताके कोनो अता पता नहि छै। भगवानके सभटा बात याद, भगवान छलथि, हुनका तऽ मोन हेबे करतनि। ओ सभटा बात ओहि बच्चाके कहलखिन। कहलखिन, नहि नहि, अहाँ अनाथ नहि छी, अहाँ तऽ हमर पुत्र छी, अहाँ तऽ सूर्य पुत्र छी। मसवासी अहाँके माय छियथि आ हम अहाँके पिता छी। आ तऽ आइ अहाँके एखन तक नामकरण नहि भेल, हम आइ अहाँके नाम रखै छी। आइ आसिन महीना छियै, आसिन महीनाके कृष्ण अथी अन्हरिया तिथिके अष्टमी, अन्हरिया पखके अष्टमी तिथि छै आइ। आइ आइ अहाँके नाम पड़ल जितवाहन, जिमुतवाहन। जिमुतवाहनके अर्थ होइ छै जे मरल व्यक्तिके जे जियाबए, जकरामे ओ शक्ति छै जे मरल व्यक्तिके जियाबए, ओकरे कहै छै जिमुतवाहन। तऽ अहाँ एहि धरती परमे रहू। अहाँके जन्म साधारण नहि यऽ, अहाँ साधारण बच्चा नहि छी। अहाँके जन्म कोनो ने कोनो उद्देश्यसँ भेल यऽ। ओकर उद्देश्य इएह अछि जे एहि धरती परमे जे स्त्री लोकनि जितिया व्रत करती, आसिन महीनाके अष्टमी तिथिके जे व्रत करती, हुनकर बाल बच्चा सदा दीर्घायु रहतनि। ई वरदान हम अहाँके दै छी जे हुनकर बाल बच्चा सबके अहाँ रक्षा करबनि। एहि धरती परमे अहाँके बहुत यश हैत, अहाँ बहुत नाम कमायब। ओ बच्चा सभटा बात सुनैत गेल। ओ बच्चा कहलकनि जे हमरा लगमे तऽ कोनो शक्ति छैहे नहि, हमरासँ तऽ किछु होइ भए नहि रहल छै, तऽ हम मरल लोकके कोना जिया सकै छियै? हम लोकक बाल बच्चाके रक्षा कोना करबै? भगवान कहलखिन जे ओहो हम अहाँके दऽ रहल छी ने। एक सालक शक्ति हम अहाँके दै छी जे ई शक्ति अहाँ लगमे रहत एक साल, जे अहाँ लोकक मदद करबै, लोकक हेल्प करबै। आ जे जे स्त्री जितिया व्रत केने रहती, अष्टमीके सप्तमीके नहा खेती, तेल खैर चढ़ेती, खीरा औंकरीके प्रसाद देथिन, उएह प्रसादसँ पारण करती, आ ओहि स्त्रीके जे लोक जितिया व्रत केने रहती हुनका निशाभाग रातिमे 2.5 घोंट खून अहाँ पीब, हर व्रतवाली सबके शरीरसँ। आ ओहि खून पीलासँ अहाँके बरख दिन तक शरीरमे शक्ति रहत, जाहिसँ हुनकर बाल बच्चा सबके सबके एहि पृथ्वी परमे अहाँ रक्षा करबै। बड़ बेस इएह उद्देश्य यऽ। आ अहाँके माँके समय आब पूरा भऽ गेल, हुनकर जे धर्म छलनि हेँ तकर फल आइ भेट जेतनि। हुनका लऽ कऽ हम स्वर्गलोक जा रहल छी आ आओर अहाँ एहि धरती परमे रहू। कहलखिन, ठीक छै, अहाँ प्रचार सरचार करू एहि धरती परमे जे हम जितवाहन छी, अहाँ नामक लोक व्रत करत तकर बाल बच्चा दीर्घायु रहतै, एहि सबके अहाँ प्रचार करू। ओ बच्चा ओ ओ जे छलखिन हँ मसवासी, तिनका लऽ के सूर्य भगवान चलि गेलखिन आ बच्चा ओहि धरती परमे ओहि नगरे नगरे अपन घूमऽ लगलथि। घुमैत घुमैत जहन किछु दूर गेला ने तऽ देखलखिन जे ओहि गाँवमे भगदड़ मचल छै, लोक एक दोसरमे टकरा रहल छै, भागि रहल छै। तऽ एकटा वृद्ध ब्राह्मणसँ पुछलखिन, व्यक्तिसँ, जे की बात छियै बाबा, एना भगदड़ किए मचल छै, सभगोटे किए भागि रहल छी? तऽ ओ बाबा कहलखिन जे औ बच्चा, तहूँ भागऽ, हाथी बेमत भऽ गेलैए, ओ हाथी सभके मारने घुरै छै, तोरो मारि देतऽ, तू चलऽ एतऽसँ, तोहूँ जा कोनो घरमे नुका जा, अपना माय बाप लगमे चल जा। ई बच्चा सोचलथि जे बाप रे, ई तऽ बड़का भारी जुलुम भऽ रहलैए, हाथी तऽ ककरो नहि छोड़तै, हाथी बेमत भऽ गेलैए। तऽ ओ की केलथि, जङ्गलमे चलि गेलथि। आ पहिले पात झाड़ जड़ी बूटी एहन छलै जाहिमे नशीली दवा रहै छलैए, ओहिमे जहर पायल जाइ छलैए। ओ सब सबटा पात जे हुनकर समझमे एलनि, भगवानेके जहन अंश छलै तऽ ओ सबटा पात तोड़िके आ ओकरा कुटि चुड़िके ओकरा लड्डू जकाँ बना लेलखिन। बना कऽ आ जतऽ ओ हाथी एतेक भगदड़ मचेने छलै ततऽ गेल ओ बच्चा। ओ जा कऽ की केलक, सब ओहि बच्चाके रोकै जे नहि जाउ बाबू अहाँ ओतऽ, हाथी बेमत भऽ गेल छै, अहूँके मारि देत, कतेकके मारि रहलैए, अहाँ चलि आउ। लेकिन ई नहि मानलक बच्चा। ओहि हाथीके समीप जा कऽ एकटा लड्डू ओहि हाथीके लगमे गुड़का देलकै ओ बच्चा। ओ हाथी ओ लड्डू खेलक। ओ हाथी जे ओ लड्डू खेलक तऽ ओ नशीली रहै। ओ हाथी कनि थकथका गेल ओतऽ, जेना लगलै जे ओकरा शरीर काज नहि करै छै। फेर दोसरो लड्डू गुड़केलक, फेर ओ हाथी ओ लड्डू खेलक। अहिना खा कऽ ओहि हाथीके ओ लड्डू खुआ कऽ वशमे कऽ लेलक ओ बच्चा। ओ जितवाहन भगवान वशमे कऽ लेलथि। बड़ बेस। ओतऽ ओकर बाद की भेल तऽ ई जखन ओ हाथी बेहोश भऽ के खसि पड़ल, ओ जहन सबटा लड्डू ओकरा खुआ देलकै हाथीके, हाथी बेहोश भऽ कऽ खसि पड़ल। खसलाके बाद तऽ एहि बच्चाके जय जयकार हुअ लगलै। ओ 5 सालक बच्चा जय जयकार भऽ गेलै ओहि बस्तीमे जे बाप रे, ई बच्चा के छी, एना केना भेलै, ई बेमत हाथीके अपना वशमे कऽ लेलकै, की कारण? फेर ओ कहलकै ओ बच्चा जे हम जितवाहन भगवान छी, एना एना आसिनमे से अन्हरिया पखमे अष्टमी तिथिके व्रत, हमरा नामक व्रत करै जाय जायब, सभक बाल बच्चा दीर्घायु रहत, सभक बाल बच्चाके हम रक्षा करब, तही हेतुसँ हम अहाँ सभक बस्तीमे उपस्थित छी। अहाँ सब एहि पाबनिके तैयारी करू, ई पाबनि बहुत नजदीक आबि गेल यऽ। केओ केओ ओहि बच्चाके बात, बच्चाके जे देखने रहै नजरिसँ ओ हाथीके वशमे करैत, ओहि बच्चा जेना जेना नियम निष्ठा ओहि व्रतक कहलकै तऽ केओ केओ लोक केलक, केओ केओ लोक नहि केलक। बड़ बढ़िआँ समय बीत गेल। किछु दूर आओर आगू गेल बच्चा, दोसर बस्तीमे गेल, दोसर नगरमे गेल तऽ देखलकै जे एकटा बुढ़ियाके ओ बच्चाके जेना ध्यानमे एलै जे ई बुढ़िया, एकटा बूढ़ी माय घरमे जाइ छथि तऽ खूब हाक पारि कऽ कानै छथि, खूब भोकरि भोकरि कऽ कनै छथि, लेकिन बाहर अबै छथि तऽ खूब नॉर्मल छथि, ई एकदम आरामसँ, जेना शादी विवाहके तैयारी होइए, जेना पुतोहु लोकके अबै छै ताहि हिसाबक तैयारीमे बूढ़ी लागल छथि। ओ बच्चा ओहि बूढ़ी लगमे जाकऽ कहै छथिन कि जे आँय ये बूढ़ी माय, एहन कोन कारण छै जे अहाँ घर जाइ छी तऽ हाक पारि कऽ कानै छी, भोकार पारि कऽ, आ बाहर अबै छी तऽ अहाँ नॉर्मल छी, की बात छियै? कोन कोन एहन राज आइ, कोन एहन दुःख हइ जे तकरा अहाँ छुपेने छी, अपन दुःखके व्यतीत करै छी घरमे जाकऽ आ खुशी जाहिर करै छी बाहरमे आबिकऽ? बूढ़ी सोचमे पड़ि गेली जे हम तऽ ई बात ककरो कहलियै या नहि, हम तऽ चुपचाप कनै छी घरमे, आ ई तऽ 5 सालक बच्चा छै तऽ एकरा केना पता चललै ई बात? ओ बच्चा, ओ बूढ़ी कहलखिन जे ई बात अहाँके केना पता चलल बौआ? हम तऽ ई बात ककरो कहलियै नहि। आ तऽ केना पता चलल से तऽ अहाँ छोड़ू, लेकिन किया ई बात अहाँ करै छी, कनै छी आ खुशी छी, खुशो दुखियो छी आओर सुखियो छी, से कहू। कहलखिन की कहब, एहि गाँवके जे राजा छथिन हुनका ओ एकेटा संतान छनि, एकटा बेटी हुनका। लेकिन ओहि बेटीके कोन एहन कारण छनि जे जाहि पुरुषसँ बियाह होइ छनि पहिलुके रातिमे ओ पुरुष मरि जाइ छै। आइ तऽ राजा ढोलहो दिएने छै भरि गाँवमे। पहिले की होइ छलै तऽ राजाके कोनो बातके जानकारी देबाक रहै छलै तऽ ओ ढोलहो दिअबै छलखिन हेँ राजा, तहिना ढोलहो दिएने छलखिन। तऽ आइ रातिमे हमर बेटाके पारी छै जे आइ ओहि राजाके बेटी लगमे जेथिन आ हमर बेटा, आ राजा कहलखिन जे जकर जकरा लगमे हमर बेटी विवाह करत आ ओ जीवित रहत तकरा हम, ओकरेसँ हम अपना बेटी एक राति जेतै, आ जँ ओ व्यक्ति जीवित रहि जेतै तऽ ओकरेसँ हम अपन बेटीके विवाह करब आ अपन आधा राज बाँटिकऽ ओकरा दऽ देबै। तऽ आइ राति तऽ एना केलासँ बहुत गोटे गाँवमे मरि मरि गेला, आइ हमर बेटाके पार अछि तऽ तेँ दुख छी, दुखी छी एहि दुआरे जे काल्हि हमर बेटाके मुँह नहि देखब, किएक तऽ बेटा तऽ हमरो नहि जीत, तऽ ताहि दुआरे दुखी छी तऽ घरमे जाकऽ कानि लै छी। आ सुख एहि दुआरे अछि जे बेटाके बियाह हैत तऽ ओहि दुआरे सुखी छी, तऽ ओ खुशी जाहिर करै छी तऽ गीतो गबै छी आ बियाहक तैयारियो करै छी। कहलखिन बस ई बात छै। आ तऽ हम ओ बच्चा कहलखिन जे एकटा काज करू, जहन अहाँ बेटाके बियाह हैत आ अहाँके बेटा जे ओहि राजकुमारी लगमे जेथिन, ओहिसँ पहिले हमरा ओहि राजकुमारी लगमे जाय देब। हम जेना जेना अहाँके कहै छी तेना तेना हमर बात अहाँ मानू। कहलखिन ठीक छै। ओ बच ओ जितवाहन भगवान की केलथि, ओहि राजकुमारीके लगमे ओहि रातिमे गेलथि। ओहि राजकुमारी लगमे जे गेलथि, राजकुमारी पलङ्ग परमे सुतल रहथि, तऽ ओ देखलखिन। ओ की केलथि, ओहि राजकुमारी लगमे एकटा केराके घौरके राखि कऽ ओहिमे एकदम छोट छोट, एकदम मेही मेही पूरा केराके घौरमे सुइया नोकीला चीज सब ओहिमे के भोँकि देलखिन आ चादरसँ झाँपि कऽ राजकुमारी लगमे राखि देलखिन, सुता देलखिन ओहि केरा घौरके। ओ राजकुमारी जहन निशा भाग राति भेलै तऽ राजकुमारीके नाकमे नागक बसेरा रहनि, जाहिसँ जे व्यक्ति हुनका लगमे जाइ छलनि हेँ रातिके तकरा ओ नाग डसि लै छलै। एक हिसाबसँ बुझियौ तऽ ओ राजाके जे बेटी रहथिन राजकुमारी, ओ नाग कन्या रहथिन। ओ हुनका डसि लै छलखिन, जाहिसँ मृत्यु भऽ जाइ छलनि आ जकर इल्जाम अबै छलनि हेँ ओहि राजकुमारी लगमे। लेकिन राजकुमारीके एहि बातक किछु जानकारी नहि जे ओ के छियथि, हुनका शरीरके कोन अङ्गमे कोन एहन चीजक बसेरा छनि। लेकिन रहनि तऽ हुनका नाकमे नागके बसेरा। ठीक छै, जहन ओ निशा भाग राति भेल आ ओ राजकुमारी अपन मुँह उघारलथि, नाग जहन ओ हुनकर ओ ध्यान अयलनि जे आब हम ककरो डसियै, तऽ ओ जहन ओहि केराके घौर परमे जे ओ फन मारलखिन, ओ नाग ओहि राजकुमारीके नाकसँ निकलि कऽ आ ओ बच्चा ओ जितवाहन भगवान ओहि घरमे छुपल सभटा वृत्तान्त देखै छलखिन हँ। ओ नाग जे ओहि नाकसँ निकलल आ केराके घौर पर जे फन एना कऽ मारलकै तऽ हुनका नाकमे ओ चुभि गेलै सुइया, खून बहऽ लगलै। तखने ओ एतेटा हाँसूसँ नागके दू टुकड़ा कऽ देलखिन ओ बच्चा आ ओकरा झाँपिके पलङ्ग तरमे राखि देलखिन। बड़ बढ़िआँ, ओ बच्चा ओहि घरसँ निकलि गेल आ निकलिके ओहि मसबा ओहि ब्राह्मण बूढ़ीके कहलखिन, आब अहाँ अपना बेटाके पठाउ। आ अपन हुनका ओहि बच्चा ओहि बूढ़ीके बेटाके कहि देलखिन जे भोरमे जे राजा अहाँके पुछता जे अहाँ बचलहुँ केना, तऽ अहाँ कहबनि जे राजकुमारीके नाकमे नागक बसेरा छलनि, जाहिसँ केओ व्यक्ति हिनका लगमे जे अबै छलखिन तऽ ओ डसि लै छलनि हँ आ ओ व्यक्ति मरि जाइ छलथि। एहिमे राजकुमारीके कोनो दोष नहि छनि। राजकुमारीके एहि बातक कोनो जानकारी नहि छलनि हँ। हैया तकर सबूत अछि जे हौआ ओहि नागके हम मारि देलहुँ, हौआ पलङ्ग तरमे ओ झाँपल अइ पेटारीमे। इएह बात अपन कहलखिन। भोर भेल, राजकुमारीके रूमसँ कोनो जे हुनकर जे घर अथी कमरा रहनि ताहिमे से कोनो कनैके आवाज नहि आयल। एकदम खुशी खुशीसँ राजकुमारी बाहर निकललथि, ओ बूढ़ी मायके बेटा सेहो बाहर निकलल। तहन जहन देखलखिन राजा सभटा बात कहल पुछलखिन तऽ कहलखिन जे एना एना बात, राजकुमारीके नाकमे नागक वास छलनि हँ, जाहिसँ सभ व्यक्तिके मृत्यु भऽ जाइ छलनि हँ आ इल्जाम अबै छलनि हँ राजकुमारीपर। हौए पलङ्गके नीचाँमे ओ नाग काटिके राखल अछि, आब जाकऽ अहाँ देखू। देखलखिन राजा, बहुत खुशी भेलथि। फेर ओहि ब्राह्मणक बेटी बेटासँ अपन बेटीके बियाह करा देलखिन, आधा राज बैठके दऽ देलखिन आ बेटी जमाएके खुशी खुशी ओहि बूढ़ीके घरमे विदा कऽ देलखिन। जखन ई अयलथि, बूढ़ी देखलखिन बेटाके आ पुतहुके, बहुत खुशी भेली। तखन बूढ़ी ओहि भरि पाँचके बच्चाके ओहि जितवाहन भगवानके पकड़ि कऽ कहलखिन, आब तऽ अहाँ अपन रहस्य कहू जे अहाँ के छियौं, अहाँ केओ साधारण बच्चा नहि छी। तहन जितवाहन भगवान कहलखिन जे हम जिमुतवाहन भगवान छी, हमर जन्म, हम सूर्य पुत्र छी, मसवासी हमर मायके नाम छलाह आ हम सूर्यक पुत्र छी। हमर जन्म एहि उद्देश्यसँ भेल जे एहि पृथ्वी परमे केओ सङ्कटमे अछि, केओ ग्रहित अछि तऽ ओकर ग्रह काटी, ओकर ओहि सङ्कटसँ हम उबारी आ मृत्यु अगर होइवला छै तऽ ओकरा हम जीवन दान दियै। हमर उद्देश्य इएह अछि। बस हमर नामक व्रत अहाँ सब करै जाइ जाउ, जाहिसँ हमरो शक्ति हैत जे हम अहाँ सभक मदद करी। हमर नामक व्रत इएह अछि जे आश्विन महीना कृष्ण पक्षमे अन्हरिया तिथिके अष्टमी तिथिके हमर व्रत करू। जाबऽ तक अष्टमी तिथि रहत ताबऽ तक अहाँ सब निर्जल रहिकऽ हमर व्रत करब। सप्तमीके नहायब खायब, अष्टमीके व्रत करब, नवमीके पारण करब। इएह हमर उद्देश्य छल, एहि उद्देश्यसँ हमर जन्म भेल यऽ। आब अहाँ सब एहि व्रतके पूरा करै जाइ जाउ आ हमरा शक्ति हैत अहाँ सभक व्रतसँ। इएह अछि जितियाके कथा छल, जितवाहन जन्मक कथा अहाँ सबसँ साझा केलहुँ। एते जानकारी हमरा छल, एहिमे किछु आगुओ पाछू भऽ सकैए, लेकिन हमरा जे बुझल छल अहाँ सबसँ साझा केलहुँ। सभक जितिया खूब नीकसँ सम्पन्न हुए तकर मंगल कामना। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।